समधियाना में हमरा मान दान होइए, ओ समधियाना में हमरा मान दान होइए, दालि भात तरुआ जलपान होइए, अरे नवकी समधिन सम्मान करैया, ओ समधियाना में हमरा मानदान होइया, समधियाना में हमरा मान दान होइया। आइ बहुत दिन के बाद मन हमर जागल हन, कहलहुँ समधियाना भैये आबै छी, जाइ छी किया तऽ एक बेर नहि एक बेर अगर सालमे चलि जाइ छी समधियाना तऽ मनो बहल जाइए हमर। आ हमर समय दो हमरे एतेटा है, हमरे कैटेगरी के, ओकरो बेचारा के केस दाढ़ी मोछ पाकि गेलै, लेकिन हमर समधिनी अखन तो छौड़ी जकाँ छट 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 करैत रहै, जुआने है हमर समधिनी बेचारी। हमर बहू जे रहै छल ओ तऽ मरबाक मरि गेल, हमरा दुख दऽ के चलि गेल। आइ 32 साल भऽ गेलै हमरा बहूके मरला, अजुके दिनमे मरल छलै। सब किछु तऽ नीक यऽ, एकेटा मोछ हमर पाकि गेल सएह लए दिक्कत लागैया। अरे तोरीमे ई तऽ बुझाइ दै है नाइके दोकान है, अतै किया नहि अपन मोछ पकलाहाके रंगा लै छी, कारी कऽ लै छी, किया तऽ केश जे पाकल छलै तऽ ओकरा तऽ टोपियो लऽ कऽ झाँपि लेलियै, लेकिन मोछ नहि नीक लागै है। ओ भाय ठीक डिजाइन बनलै हन, एकदम ठीक कलर बनलै हन। ओ हाँ हाँ कक्का की कहै छियै? केश दाढ़ी तू काटै छह? हाँ हाँ गाछ वृक्ष सब काटि दै छियै, केश दाढ़ी के पूछै है? मरबै एकरा से पूछै छियै केश दाढ़ी के बात तऽ कहै गाछ वृक्ष सब काटि दै छियै, एहिके मतलब लकड़हारा छै। आय हो तू लकड़हारा छह? आय लकड़हारा छह कि नहि छह? हम दुनू कुछो छियै। दुनू कुछ? हाँ हाँ। बुझा है एना केना भेलै दुनू कुछ आब? आँय या तो गाछे वृक्ष तू काटे देबाक या तो केसे काटे देबाक, दुनू में से एगो काम कर देबाक ना। हाँ, सब चीज में हम पिलल छियै, सब काम कऽ लै छियै। खैर छोड़ा, तोरा से बहसे करना ये अथी या। कहलिया हौ। हाँ। कहलिया ई उजरा मोछ है, एकरा कारी कऽ देबा? देखला। हाँ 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 हाँ। कारी भऽ जेतै, भऽ जेतै, भऽ जेतै। तऽ हे। 1 किलो डिस्टेम्पर लागत आ 200 ग्राम करिकवा रंग लागत मरबै। और एगो वायलेट लागत। बुझा है। आ 1 इंच के बरस सेहो लागतै, 1 इंच के बरस। है ई हमरा मोछ में लगबै ला लै छा कि केबाड़ी से पेंटिंग करे ला लै छा? है तो हम कहलिए ना कि हम सब चीज कऽ दै छियै। भाई बा कह ले छा तब जाय दे हमरा आगे जाय दे तो हौ। आय। हौ हुंडा हुंडी कऽ देबा। अरे हुंडा हुंडी कथी कऽ देबा? अरे जते में हवे चला तू 800 रुपया दऽ दिहक, चला हटाओ। मार भाई 800 रुपया एकरा दै ला जाओ, 8 रुपया दे जेबी में जल्दी हेबे नहीं या हमरा। पूरा मकान के कऽ बुझा देबा तो। हुंडा हुंडी में। है मकान करवावे के छल कि हमरा मोछ पेंटिंग करवावे के छल? बुझा क्यान क्यान लोक भऽ गेलै। आँय ये रंग पेंट सब डब्बा सब लऽ के आगे में बैठ जाए है कान रोड किनारे में आ लोक के ठकिए ला बैस जाए है। आँय हम कहलिए हमर मोछ के डेंटिंग पेंटिंग कऽ दे तऽ कहे केबाड़ी पूरा केबाड़ी हम डेंटिंग पेंटिंग कऽ देबा। बज्जर खसक सर्दी जुकाम बोखार से जेना बुझा देह जरैया, कनी नीक जकाँ जाँतू ने यौ। जैते तऽ छी एहन बढ़िया जे तऽ जाँचै छी से नहि कही, पूरा बीमारी के एक खुराक में हम खत्म कऽ सकै छी। ओ केना? केना हम नहि कऽ देबै। आइयो। हाँ। कते शौख अरमान लेके हम आयल छली कि जा बियाह कऽ के तऽ से सब मन सुगार्थ पूरा हैत, आ से अहाँ से अखन तक कुछ नहि होइ है। हमर तऽ करम फूटि गेल अहाँ से बियाह कऽ के। केना करम फूटि गेल? 7-7 गो विवाह हम केने छियै आ सब दिन चाहबै हम सकबे करबै, हैं कखनो भाई के अथी भऽ जायब, हम मरि जायब। आइयो अहाँ 7 गो बियाह कथी ला केलियै से कहू ना। आँय? अब कथी ला केलियै सेहो आब कहि दे कनिया। हाँ बाबूजी। कखन से थारी जुठा छै, घरे में रहबै? हरदम मतार करे घुना छे धरने से। बुझक बुझक। आ बीमारी होइ छै तऽ ओकर के मालिक छै सब बिगड़ै छियै साउस पर एहन नाटक कते बीमारी है एकरा आँय नाटक कऽ ले है 4 दिन के 10 दिन के कहे हमरा मन खराब हाँ है ये इहो कभी अपन भेलैया? नाटक करै छी अपने देह लेके झोंकै छी अहाँके जे बियाह कऽ के लैली कि पुतहु से सुख से अरमान पाब से हमरा नहि होतै एहन एहन साउस हम वैल्यू हम नहि लै छी कखन तो नहि हम गे दाय गे दाय धन किया ने वैल्यू लेबै की करै अहाँके से वैल्यू नहि लेबै आँय? ई कथी बाजै छथिन आँय? कथी ने हम बाजियै ई नहि बाजै से हम कहि दै छी हम हाँ यौ कनिया भऽ के धन के बुढ़बो साउस से के अहाँ जके ने के तऽ सबटा सुख अरमान ई बुढ़बे से हम पाबै छी ई ई धछिया निर्झमिया ई काम हमर छलै मालिश जवान केनाइ के- कि अहाँके छलै मालिश जवान केनाइ? से लड़ाई हाय, हमरा से जवान देखियौ, जूठा लड़ाई के पेट धछिया से पड़ल छै। आय ई धछिया कथी हमरा करबै, एक कथी हम रत्ती नहि नौकरनिया गुदानै छियै ओहि घरके, आँय? एक रत्ती नहि धछिया जे केकरो हम गुदानै ऐठ उठ और हम धोक आनि देबै तऽ आज कुछ नहि धोबै तऽ कि पड़ल रहबै से हैत हम उहे चाहै छै पड़ल रहबै हमर सएह किछो बजबै करा ई हमरा सासु ससुर के दुख देत लिअ पुलथारी जा कोर पर झुलाउ अगरा कहले हम पानि धोक नहि आनि लेबै। दै छी तऽ अगरा कहले ये कनिया नहीं करे के है तो छोड़ दियो हमर बुढ़वा जाके धो लेते यो हाँ। देह निक जगह जात दिया आ जाके थरिया उठा के कल पर माज के ले आओ जाइ छी कि नहि जाइ छी कनिया हम नहीं जेबै क्यों राखी कोनो बवाल करै छी घर में लोग कहै बेटी पुतोह के कनी प्यार से कहै कि एना ऐठ उठ के बजे है आँय एकरा बड़ गुमान है कहाँ दन तऽ हमरा गुमान नहि रहतै अहाँके चाचा कुल्ला हमरा छोड़ि दिया कतौ घुमै तुमै लए हमरा ठीक खुला छै। छोड़ देने है जाहि दिन हमर से हमरा मांगने सिनुर देलकै वही दिन हम केकरो वैल्यू हम नहीं लै छी यो बेटी पुतोह से मुंह नहीं लगाओ बुझलिए ना बाबा बुढ़िया तू की बुझबी छै बाप रे बाप हमरा तऽ ई सब नोरिया बना के हमरा धऽ देलक ई आब भाइ लेने आयब एक लोटा देखलिए ना तैं लोग कहै है एगो बेटा रहै या दूगो बेटा रहै पुतहु गंजन करबे करै है एहे दुआरे बुढ़बा तू हमरा से बियाह कैली पुतहु से गाड़ी बात सुनाबेला तऽ हम की करियै ओकरा मारि देबै से हेतै बाप रे बाप एहन दिन हम के हम नहीं देखलियै जहिया से हमरा लेलकै घर में नौकरनिया बना के रखले केहन केहन आदमी मरे एकरा लिए भगवान कहता है एक रत्ती ने मरऽ चाहै है ने मरे है ने मरऽ के पकड़ा छोड़ दिया अगर हम छोड़बै हम नहीं छियै छोड़ऽ वाला हम जेना होतै तेना के एकरा से हम लड़ि कऽ झगड़ि कऽ तब हम रहबै बाबू छा हो गाय के निके रहा निके रहा और सब बढ़िया छा ना हाँ बाबू सब बढ़िया आइ हो बाबू ई मौगी वाला कपड़ा पहिर के केना आइल है ई डांटी से नूर के लक्षा करन एना त मौगी सब करे है की कहियो दाई भरल जुआनी में तोर मैं हमरा छोड़ के चलि गेल तहिया से अकेले कौआ काटी जकाँ अंगना में पड़ल रहैत रह आ ई तोहर माय वाला नाइटी हो अब कहलियै कतऽ हम फेकियै केकरा दियै एहिसँ बढ़िआँ हमही पहिर लै छी तोहर माय रहै छलौ तऽ सोहागिन बनल रहै छलौ सेनुर भरि लीलार फाड़िके एकदम केने रहै छलौ तऽ तोरा मायके स्थान लऽ कऽ हमही अपन लीलार फाड़िके अपन केने छी अच्छा उ सब छोड़ बाबू चल बैठा आबा हँ हँ आबा बैठा तोरे साउसके सर्दी जोखाम छौ सुति रहू सुति रहू नीक जकाँ सुति रहू अरे तोरी बहिन ई की हम देख रहल छियै हो भाई बुझा बुझा के एगो गाना में नहीं कहे कन सैया लइका नियन सुत जाला कोरा में तनैते हमर समझ समधिनी के कोरा में सुतल छै लेकिन जे बात छै काश हमरो अनैते सुते नहि रहिते समधिनी तऽ हमरो कते आनंद अइते बुझक तऽ समधियो आहा। नमस्ते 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 समधिनी नमस्कार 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 और सब बढ़िया छी की बढ़िया रहब देखै छियै हमर से भैरा सुते नहि है मच्छर काटि काटि के भैरा जगैने रहै ताहि दुआरे कहलियै कि से आब गोदिएमे सुति रहू हम ठोकि ठाकि दै छी बुझा बाबू, ला पानी ला राख न राख न तू तो ला न तू हाथ मुँह धो ना के आले। तू बतियाइ छ एहिमे मकई है बुझला है कैला लेल है मकई तोरा साउस के सर्दी जोखाम नहीं छौ उएह दुआरे लेने एलियै कहलियै कि मकई के गरम गरम भूजा सब भूजि भूजि के दबहक न तऽ कफ समधिनी के हटतै ओहिसँ अच्छा ओ ओकरा तू सर्दी बुखार देख छ लागल ओ झूठो के ओकरा लागल ले ले आइली अहाँ। नीक कैली यौ यौ समधिनी। उठू ना उठू ना समझ भैंस टूटि गेलै बोर्ड में बान्हि देबै है समधि आयल है समधि आयल है बजर खसुआ बान्हि दियौ ने तऽ भैंस बान्हि दियौ ने तऽ यौ समध आयल छथिन समध समधिनी उठू ना दिनों के समय सपना है की की जाने के लिए की होय हिनका समय ओ समझी हाँ समय नमस्कार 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 की की भिजबै छी यौ? नमस्कार नमस्कार यौ। नमस्कार आय पीछे कथी भिजबै छी यौ पानि ने सब रहि जाइ यौ नहि यौ समय हमरा बाप रे बुझाइया बाप। अहाँ कनिया के सर्दी भेला ना उहे पोटा गिर रहल है हे, ई की बाजै छै यौ? बुझा एते पोटा गिरतै जा। अहाँ तऽ जुगे में भूर करै छी गिलास में पानि अहाँ रखले छी जा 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 सही बात कहलिए समय सही बात कहलिए देखियौ भरल गिलास पानि गिर गेलै आइयो सर्दी भिजा देलहुँ बेइज्जती हमरा कऽ देलहुँ अहाँ। छियै सिन्दूर उन्दूर हैं? करै छियै मौगी नाहित बाबू सुन न कहै छै कनि खाना खा ला न ओह अखन राख राख अखन एगो हेतौ तऽ तिलकोर के दूगो चारि गो तरुआ तरि तिलकोर पत्ता सुनू ना जा। कनि तरुआ भगरुआ छानि दियौ बहुते दिन के बाद समय देलखिन हँ अच्छा ठीक है हम गर्मे गर्मे अभी तक जा, छानि जा। के हम लाबै छी तू जा तू जा ला दियौ ला दियौ तोर कोनो जरूरी नहीं ई समझी केना केना भेल आबै के समय एहि दुआरे हम एलहुँ हन हाँ कि सुनलियै समधिनी के सर्दी जोखाम बोखार सब लागल छै हाँ, से तऽ ताहिके सही चलते सुनलियै। कहलियै कनि दिगासा कहियै ई कोन तुक भेल यौ हमर छै सब के हमरा कहने के कहाँ एते खबर भऽ जाय हैं समझ केना नहि चिंता रहतै हमरा केना नहि आय हमरा ने चिंता रहतै यौ हमर छै तऽ अहाँके केना चिंता रहत केना नहि रहतै शायद अहाँके नहि पता है हमर बहु तऽ नहि टिकल तऽ हम तऽ समधिनिएके मुँह देख देख के कहुना कऽ कऽ जियै छी आ फाटल कपड़ा सियै छी की कहै से हम कखनो ने करऽ दे जे अहाँके मन या से यौ समय ते अहाँके चंदन तंदन अहाँ ई कऽ की के बाजि रहल छी हमरा देख के अहाँ किया जियब हमरा बुढ़बा साया देख के जियत आँय ई बुढ़बे पर न सोलह सिंघार है कि कोनो जवानका पर आँय की कहै छी समधिनी आँय, हे देखियौ फेर बैसल रहै सोचैया छी बोरा पर आँय। आ मन जाइत रहैया अहें पर कनि हटि के बैस के गप करू आँय कखनो अहाँ चुम्मा लऽ सकै छी ते लुखा जेते लागि रहल छी से बुझ है हमरा एना किया बेइज्जती कर रहल छी देखे ने कथी से पेन के लिए समैध हाँ तमसाइ कथी ला छी ई सब बात छोड़ू कहलहुँ की हाँ बाजू एम्हर जब तक तरुआ सब तराइ छै हाँ एम्हर खाना पीना के व्यवस्था भऽ रहल छै तैयारी तब तक चलितो कनि एक बम्मा तारी पी के ये चलि तब तऽ और मजा भऽ जेतै चल भाई। अहाँ खर्च करबै ने अरे जते रुपैआ अहाँ के खर्चा लगतै ओते रुपैआ दै लए हम तैयार छी तहन तऽ और बुझलियै लेकिन मन भरि तारी पियब हाँ तऽ दुनू गोरा पियब ने हाँ हाँ चल भाई हाँ चलू चलो चलू चलू चल चलू चलू चल साला चल समैध आइ तोरा हम पिया के चित कऽ देबो आ तोरा कनिया के सर्दी जखम सटाक सन चढ़ा देबो हे माय छथिन हे माय की कहै छियै कहलियै कनि कुकर कनि माइच कनि देतै बाबूजी आर है गेदाय गेदाय घर में कर कुटुम अइलै है हम उ करिकवा कुकर जाउ मजेला आय कर कुटुम की कहतै कि के न कर सास है जे झरकलहा कुकर मजेला जाय है ई हिनका केला लाज लगै छै ई है के हमर बाबू लाज लगै है एकरे गेदाय गेदाय हमरा मन खराब छलै तब ने अहाँके बाबू अयलक हमरा देखेला भोरे जे लिपस्टिक लगैली है से सूखि गेलक है एहिपर कनि लिप लोज मारबै ने एकदम ठोर प्लेन भऽ जेतै जाइ छी कनि अच्छा से सजि धजि जाइ छी हम है जथिन ना कनि कुकर कनि आनि देथिन माइच का है, हम तरुआ कनि चढ़ा दै कुकर छियै हम माजब तऽ हमर हाथ कारी भऽ जायत जाइ छी कनि कंडीशन मार के अच्छा से तैयारी उयारी भऽ जाइ छियै आ तब हमर समधि देखथिन तऽ कहतै कि आहा क्या समधिनी है समझलियै बाप रे बाप सुनियो दाइ गे दाइ एहन कहीं लट खिच के कनि साउस भेलैया आँय एलै बाबूजी हमारा कहि जाइ छी फाउंडेशन मारऽ लागी आँय आ ई कुकर कहली मचि के आनि भागि गेलै घरमे सजा आब हम की करियै जा रहल छी हम अपने कुकर मचि ली हम समय ए समय दुनू समय मिल के ज्ञान भर के पिलिए नहीं से तऽ एते ने पिलियै से एकदम एकदम मस्त हो गेलै। जनन लागे है कने गोल गोल घूम रहल है अपना चलै छै एक डेढ़ तऽ रास्ता चलै है दू डेढ़ ओहिसँ बेसी बुझा रहल लागै छै आगे जाइ छै तऽ पीछे जा रहल छै एगो बात कहू समय कथी यौ अहाँके बहू जे यऽ एकदम टॉप के यऽ ए सब ई सब की बात छै यौ टॉप के यऽ तऽ अहाँ लए जा कि हमरा लए जा अरे आहे ला या आहे ला या बाप लेकिन जवाब या एकदम झकास या ए रखने छियै मर्टिन मैक्स में हम पिए छियै एतेक तऽ ओकरा ओहिसँ बेसी दऽ रहल छी ए, जवाब या मजा तऽ खूब मिलत है ए एते मजा मिललै से नहि छै ए, चल साला तोरा आइए राम ओ मेरा समधी घर आया ओ राम जी समधी घर आया ओ राम जी। जखन से हमर समझ एलखिन हँ तखन से हम दुख अपन बिसरि गेली हँ। कनि मनि सर्दी जुकाम होइ छल खा आ हुनका देख के तऽ साफे ठीक भऽ गेली। ताहि दुआरे सोची समधी आबै से पहिले तैयारी उयारी भऽ जाइ छी। घरवाला तऽ बुढ़बा है आ घरवाला से कनि छटगर हमर समधि है, हुनको देख के हमरा पूरा मोन टनगर भऽ गेलक। जखन से अयलै हँ तखन से टनाटन हम भऽ गेलियै। ताहि दुआरे नीक जकाँ सजि जाइ छियै आ समय देखतै तऽ देखते रहि जेतै। ताहि दुआरे टीका नथिया आ बढ़िआँ जकाँ पिन मारि लेलियै हँ। आब तऽ छौरी नाइ छट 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 करबै। समय हमर बड़ नीक लागैए। चलू समय आब नहि यऽ दमाद जी। कनिका दूर है, कनि दूर आब चलू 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 चलू, बस बस बस। नहि नहि, आब नहि हैत यौ। नहि चलि हैत? नहि। मरबै तऽ एना करू ने, तऽ एतै अहाँ आराम करू करू। हाँ, धुर साला, आराम करैत रह कनि, हमरा जाय जे समझी नहि ना। रह रह तू बेहोश चित पड़ल, हमरा समधिनी से मिले रहे। समधिनी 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 समधिनी, हाय हाय हाय। चल चल चल, हमर देह गज्जी यऽ, ओना नहि हमरा कुदका फेर हमरा मोन खराब भऽ जायत। अरे कजिया तऽ हम तऽ एलहुँ ना हम सर्दी जखाम छोड़बै लए, हम छोड़ा देब चुटकी में। आहा। हाँ। ओ बुढ़वा से तऽ कुछो होइ नहि है, कम से कम अहीं से तऽ सुख सोगात पायब। ताहि दुआरे जखन से अहाँके देखली है। की देखै छियै? नहि है हमर बेटी? नहि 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 है, गेलै है बाहरे गेलै है। कहली कि हाँ, जखन से अहाँके देखली ने तखन से हमरा सर्दी जुकाम जे भेल छलक हँ सेहो ठीक भऽ गेलक हँ। आह, आज सर्दी जुकाम ठीक भऽ गेल? हाँ। चलू ने तऽ घरे में चलू ने। ओ नहि तो हम जकरियाल छी, चलू ने ई चलू जंग के छोड़ा लै छी। चलू। चलू चलू चलू। बुढ़बा आय बुढ़बा कहाँ रहि गेलै? छोड़ू ने, छोड़ू बुढ़बा सैके, हमरा ढके एखन रह। चलू। जब तक हम छी तऽ हमही सै छी ना। हाँ, ठीके कहलियै अहाँ। चलू। हाँ, चलू। ना ना ना। के दाय के दाय, हमर बुढ़िया तऽ एकटा नहि काम काज करे, छौड़ी जकाँ छम छम लच लच कर रही। ई बुढ़बा के रही ना पड़ल है। है बाबूजी, है उठथिन ना, एते पी के कहीं सुतलै या? भैंस टूटि गेलै। हिनकर दुआरमे खाली बान्हबै। पैसा वाला घर है, खूजल कैसे उठा लागी है बाबूजी? भैंस बान्हि देबै कनिया कनि। ई तऽ और धिया पुता जकाँ सपना है। तऽ कहै छै उठऽ लागी। ई कथी पी कऽ अपन उहरायल छथिन? आँय ई बाबूजी हमर आयल है अंगना में, कन देखती हिन से कुछो नहीं फुराई हिनका। हाँ? तऽ पी कऽ उहरायल है जही तही। पता ही नहि चली कतौ हमरा छोड़ि देलकै से। चलथिन अंगना, कथू के नहीं ठेकान रहै से। अभी तो नहीं चाल छोड़ रही, बुढ़ारी भऽ गेलै तैयो न। की भेल कनिया बाजै छी से? के दाय के दाय बाबूजी, ई के कर आवाज अभी बाबूजी? कन देखथिन गना। इएह तऽ सुनि रहल छियै, कमहर से आबि रहल छै। बाबूजी। की भेल? नहि कुछो। अरे कुछ एगो कर देता अहाँ चिंता नहि। समझी पेट नहि छुती ना गुरगुती लागैया। कथी ले आर बा छौड़ी जकाँ छे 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 करै छी? अरे की भऽ गेलै? पेट के छू लेलियै तऽ? नहि पेट। अरे ई तुरी के हमरा कनिया के भाई छोड़ा रहल छै, हमर कनिया आ पेट छू रहल छै सब दिन। एतऽ तऽ हम के गैर फाड़ि देबै। है सब दिन उठै छी कि नहि? कना अहाँके हिम्मत भेल यऽ? है मुँह झापै छियै, सीधा मुँह फाड़ फाड़ि दे। समझ की भेल? हमरा कनिया लग जा पेट छुए बियाह उखड़ाल छलै पेट में, चाह छोड़बै छलियै हम। ओहो के उखाड़ि दे, दोसर के उखाड़ि छै बा। चल पहिले देखिए देखिए देखिए, समझ आ जाइयो। जा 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 जा। इएह होइ छै सब दिन भऽ गेल हमरा बस के पिया के आ सुता देलु तब आबि गेल ओतऽ यौ। है है की भेलै बाबूजी? बाबूजी एना के हल्ला हो है अंगना में आ, जा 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 जा। कथी ने बाजू कनिया हैं अहाँ के बाप बच्चे एहन छिनार यास ने के हैं बाप रे बा एहन करम कऽ लेलखिन बाबू तो कोन लगा पुछो बे आ हिनका बाप लाज रे नहि होइ छै बाप। बुढ़ार में घिबढार करे छौरी जकाँ कनियो बस के लाज नहीं है जा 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 समझ इहा दुआरे ई पेट सब के जाय से को चिन्हा नहीं छन रहा हम नहीं समझे हे आत्मा के गांव में नाम नहीं छू यौ मानव हम गया हम सीधा ठठा दे हमरा से न मोन भरे जाय की करू हैं अहाँ से नहीं मन भरलक तब ने समधी के पास गेली बाप रे बाप नाम घिना देलक हन अहाँ बात के समझा लिअ नहीं तऽ पाँचे पाँचे हम दाबि दे ई बाबूजी हमरा हम पकड़ चलै छियै के हम तऽ बाप हम के तऽ चलै पकड़ते नहि। छियनि दाइ चलै छियै मोन तऽ हे छै तऽ गई तू हे बागे छी चोर भऽ गेल समझ कहली बाप रे बाप बाय बाय टाटा तो गिया नहीं तऽ तोरो काटि देबो चल तू तो छोड़बो केना हम गेदाय गेदाय इहो नहीं समझलक हमर बाबूजी हम बेटी के ससुरार में जाइ छी आ एहन करम कऽ लेली ओकरा साउस के साथ एक लेके हमरो इज्जत गमा नहीं बाबू तू जा तू नहीं है कोनो पबनी में नहीं है तू जा आ जा हाँ तू जा छठि में अबो दाइ टिकली कोनो पबनी में नहीं है नहीं है जरूरी बुझी भुसबा नहीं। भुसबा लऽ के नहि अबो सनेस में आय समझ समझ समधिनी समझ फेर मोगिया आबि के फेर रहि देबै रोहल नहि दै जा बिनो हैं की खिया दलिया बुझा बाप रे बाप मुँह के पढ़ा के दऽ देलै की बुझा की सोच के आयल छलहुँ समझ गाँव आय समधियाना आयल छलहुँ अहाँ के नींद नहि होइया यौ जाइ तो खड़ी में रास्ता केना रुक रुक जाइ छी यौ जाइ छी हैं जाइ छियै बाप रे गमछा बाप। पकड़ा दू हम क्या पकड़ लोग जाइ छी यौ कुत्ता बानर जेते तू छिया ई गमछा यूज करथिन हम चलै छियै अहे लऽ जाउ ने यूज करब देखलियै दर्शक बंधु हमरा बेटा समझी पिया देलकै आ हमरा घरवाली लग चलि गेल हमरा भाइके एते ने पी लेली से सुताइए गेली आ तब देखै छी फ्रंट पर पकड़लहुँ हन समधीके से हवा चाही एखुनका युगमे से समझी हमर केलक हन अहाँ सबके इएह कहै छी हमर तऽ करबे करके गलती अहाँ सबके नहि करबाक चाही गलती एते नाम घिनाइ छै से नहि कही पूरा गाँवमे घिना जाइ छै बे बुढ़वा सबके लागै छै कि हम बड्ड नीक करै छी ओकरा एहन छिनार तब कोइ नहि होइए जवानके नाक कान काटि लै छै बुढ़ारियोमे बाप रे बाप एहने देखलहुँ हन।